अकेले करैत करैत बुझाइत रहैए जेना अतरी उलटि गेल। की करू, छै हमर तऽ हमरे ने करऽ पड़तै। बाप रे बाप, मन बुझाइए थक गेल। अच्छा कऽ लै छियै, तहन जाइ छियै बहराके सब काज करबै। ई सब भइए गेलै आ कहि दै छियै लाह चार करैत रहती, अपन सुख जेतै। ये कतऽ गेली? ये घरमे नहि छियै? ये सुनू ना, ए, लगले कहली पानि आनै लए जाइ ला, तब लगले कहै छी कथी कहै छी? ये पानि आनऽ लए गेल छलियै ये तऽ ओतहि सुत रहली। सुनू ना। हाँ। कहलियै कि जे धान पसार देलियै आँय, आ अथी की करब? की करियै हम? मेना उड़ाबियै? तऽ कनि देखैत रहबै ने। ई राखि दियै ने। ई घर में से लीन ही अलै, देखी ने। आ कहली ने पानि आनै लए जाइ ला, लगले कुछो से कुछो कह लगै तोरा से हमरा। ये निकलिए लऽ एलियै पानि जे फलौनिया बना कऽ छोड़ि देना। कहलियै कि आधा सूख गेल छै। हाँ। आ आधा जे सूख जेतै, हमरा कनि लेट लागत। उम्हर बनिया जे ले गेलै 5 क्विंटल धान, हाँ, से पाइ एखन तक नहि देलकै। हम आनै लए जेबै तोही? ये हम चलि जाइ छी, बोलबै भुकबै तऽ पाइ देतै। छौड़ाके पटना पठाबैके छै, ट्यूशन कॉलेज सबके पाइ देबऽके छै। फोन केने छलैया, मायके पाइ पठा दे। ई छोड़ा जते पढ़ै नहि छै तते हमरा तू पेड़, हम मिल छियै। ये बाहर पठाबै छी जे धिया पुता के, तकरे बुझाइ छै। ओकरे बुझाइ छै। अहाँ पठेने छियै पढ़ऽ लए तऽ के देतै ओकरा? पड़ोसिया भेज देतै? तऽ मालिक मुख्तियार जते पैसा आने लगी तोही, तू तऽ तते मुँह पुरुख बनि गेली ने जेना से भिन भेलियै या। सुनू ने, आ की करब जानै छी? धान जे सूख जेतै, हाँ, तऽ माय के घर में से बजा लेब, जे दूरा पर देखबै माय होथिन तऽ बजा के आ कनि धान देख के आ चिखवा लेब, आ सूख गेल होती तकरा लऽ के मिल जाय के छै। चीख देतै माय धान, तोरा बुझाइ छौ? ये धीरे से बाजू ने, बुढ़िया कतौ से सुनैत होतै, ओ तऽ चिखबो नहि करतै। नटिनिया बीन भऽ गेल छै, अलग भऽ गेल छै, कहतै हमरे कहैया चिखला देखला। जो हम नहि रहब ने तऽ अहाँ कहबै तऽ देख देतन। जो की आ जाइ छियै बढ़िआँ से पाइ लेबै तहन ने पठेबै। आ जनै छियै, ई कुटा जेतै तहने ओकरा चाउरो भेजै के छै। हँ तऽ जो ने। करबा लेब सबटा काज, हम कहै छी। सबटा कस कऽ मिलो देब। हँ तऽ मिल नहि लऽ जेबै तऽ केना कुटतै? कुटतै तहने ने छौड़ा के पटना भेजबै चाउर भात ला। भाग तऽ एकटा छौड़ा भेलो, चारिटा छौड़ा हेतौ, तू हमरा अथी के बाघ के बिरयानी बना के खा जेती तू। बाघ के बिरयानी। सुनू ने, एकटा छौना में एते पाइ लगै छै। पटना भेज भेज के धान चाउर भेजै छियै, पाइ भेजै छियै, कपड़ा लत्ता साबुन सरफ सबटा भेजै छियै, आ 4 गो रहै तऽ 4 जगह भेजऽ पड़ै, जनै छी? छोड़ा के बजा ले, हर जोते में लगा, ई पढ़ तढ़ के कुछो नहीं छै। अहाँके बाबुओ हरे जोतलन, अहूँ हरे जोतै छी, आ हम अपना बेटो के हरे जोतबाउ अहाँके कहऽ से? तऽ वंशा वाली हर जोते वाला आबै छै तऽ हम कथी छोड़ा के पठेबै पटना के? पढ़ लिख के नीक आदमी बनतै, कोनो अफसर बनतै हमर बेटा। हमरा बेटा के कोन कुश्ती फूटल छै? देखी तऽ, हे भगवान। हाँ, कथी? ऑफिस में पेन चलतै, पढ़ लिख के लोग साहेब बनै छै। एहिठिना हरबाही पेन चलेतै तऽ नहि भेलै? ये हम सब कहीं पढ़ल छी तऽ हिसाब बारी करै छी, उ जे जो जो उ जे मुल्का पढ़तै ने तऽ ए पढ़ लिख के बढ़िया ऑफिस में काज करतै, कंप्यूटर चलतै। हमरा गोड़ लागतौ कि नहि? अहाँके भोरो में गोर लागत, साँझो के गोर लागत। पढ़ल लिखल संस्कारी रहतै ने हमर अहाँके बेटा, तऽ गोर किया केना नहि लागत? हाँ, जो। की? जो। बाप रे, हमार कनिया कते बुझै छै गो, जो तर दबहीन भए गेलियै माय बाबू से। देखी तऽ, अहाँ हमरा खोमचा मारै छी। मैं जो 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 ये करवा लेबै। देखी तऽ, मरलबा केना छीट लै छै। चला रे, जो ना। हम आबै छी। जो, सुनू जो। ना, चिखबा ले माय से। हेतै, जो। ठीक छै, आबै छी हम। ये गाय जो ठहरा दिन जाएगा गुजारा, धान लारा ना दे, लारा ना दे, माना भर बाप के हुड़िया लार तो लेता। सुखैत रह, सुख सुखैत रह। कहै जे चिखलै मायके, माय तऽ देतै। हँ तरी तऽ चूड़े जकाँ पसरल जाइ छै। धानमे बेसी लागि गेलै कि कम लागि गेलै? कहियो बाप जनम सुखेने रहियै? माय गे। रौ गै माय, ई की करै छै रौ? हमरा धान के कनिए चीख दही तऽ। तोर धान के हम क्या चीख दियो? अहिला तू भिन भेली है, सब कुछ हम ही करबो आ नाम तोहर भिन छही। अरे एक रति चीख देबी तऽ एहिमे टका पैसा लगै छौ तोरा? चीख दै छियो। सुखलै कि बरेलै कि अरबा छै कि उसना भए गेल? फू कांचे छौ, नहीं सुखलो धान। नहीं सुखला? नहीं। बाप रे बा, आय रे मौगा, ए मौगा। ए, जो ना। रे मौगा, आय। हमरा कहना जे कनिया धान सुखा के रखल है, गप में नहीं लगा, जो अपन काम कर। आय रो। भीन भेली हमरा बेसी धान है जे आय रो। जे मरे छी। ई कनिया के सामने में तू जे करे छै काज, हमरा सामने में जे करे छै हमरा देखल जेतै? आ नहीं देखल जेतै तऽ कर दे। तऽ किया भीन भेलही तू तऽ? आ भीन हेबै ना, हमार छोड़ा पटना में पड़े छै, हमार कनिया पैसा आने लए गेलै, छोड़ा का ई लैपटॉप वाला इंजीनियर बने। पटना गेलै पैसा आने गेलै, तू तू मौगी वाला काज कर, चूड़ी हरिया में रह, मौगी जे तो मर्दावा बन के पटना छौड़ा के देखे देखाला, तोरा नहीं जा भेलो देखाला मर्दावा के? ए, पैसा आने लगले, जकरा धान देने छै तकरा ला तऽ पटना थोड़ी गेलै। तू ही ने कहै छी पटना हमर बेटा पढ़ते पैसा आने गेलै, तोरा नहीं जा भेलो वो? ए, तू मचरिया, तू घर में आँच लगेबही, चूल्ही में ए! आँच, चूल्ही में आँच लगेबही तोरा तू? से भीन भए गेल छै, आँय? हमरा नहीं मार से कह देलियो, हमर कनिया दो तोरा चमड़ा पकड़ के खींच ले तू। ई हमरा सुनबै छै, कनिया के बात हमरा सुनबै छै। आ तोरा जड़ में चोज हमरा मारे छी? त किया तू भीन भेली रे? भीन हेबै ना। मौगी वाला काज करेला भीन भेली, मौगी वाला भीन काज नहीं भेली, करेला। एते धान रहती हमरा। आँय? कौने दिशा में लेके मौगी, चल? मौगी जे छै, मौगी मर्दावा बन के गेलै या देश विदेश, ई मर्दावा कोहबर में गीत गा गा के धान सुखबै छन, गीत गा गा के। आ जो ना कनिया एते तऽ बाजते, तोरा से कहने जे हमरा बात नहीं करे ला। बाप रे बारे मग मेहरा रे, कथी लगी तोरा हम भीन क देलियौ रे? जो। ये की भऽ रहल छै? अरे मौगी, तू मर्दावा बन के बाहर रहबही, आँय? त गांजा करबही, आ ई मर्दावा ई छौड़ा के हमर मग मेहरा बनैले छी, घर में काज करतै, आँय? मर नहीं जाय होय गे, मर नहीं जाय होय होगे। नाक कटा के धऽ देलक ई मौगी, नाक कटा के धऽ देलक ई मौगी। हाय सॉरी। अहाँ जाउ। आँय? कहि रहल छी अहाँ बीच में नहि आउ। तखन से आब तऽ ठाढ़ भऽ के हम देख रहल छी अहाँके हुरपी तऽ हमरा नहि मारै छै, तोरा नहि ने मारै छौ। बाप रे बाप, हमरा गे सामने में हमरा मर्दानी घरवला के कोनो गे मारत? मर्दानी के नाक कटा ये देलक। तोरा से भीन भऽ गेल छियौ गे बुढ़िया। अरे बाप रे बाप, तोरा मारतौ गे। अहाँ हटू तऽ, अहाँ हटू। ओ बाप। चुप, चुप, ए, छोड़ दे नहीं ये। पकड़ के रगड़ दो। अरे तोरी। हमरा के। की बुझै छै गे? हाँ, हाँ, देखी तऽ। अरे तोरा चलते एते होइ छै अरे ना। तोरी। तोरा चलते ने एते होइ छै। अरे हो रे। तोरा कथी कहबो, कहबो तऽ ई छौड़ा के एकरा चलते एते होइया हमरा। अरे के बाप ये रे छौड़ा बाप। हमरा। चोर। तू कथी बुझै छै? तोरा खैले से पीते, खैले पीले मस्त छोड़ छियै गे। दे। गिर नहि देबै हम। तोरा मारला से गिर नहि देबै। गोल लागै छौ तोरा गाजा ने गोर लागै छै रे, हमरा गोर लागै छै रे। रे गोर लागै छै रे। मुर्गा, मार खा तोरे चलते ने हमरा एते होइया। तोरे चलते ने एते हमरा गंजन होइया रे। ना गे आठ जाम भागवत करा देबो, तू चल जो ना दो ना जो ना जो हमरा के दुनू प्राणी गप कर दे। ए मौगी सब गप करै छै दुनिया से। आबे ना, आबे ना। छोड़ ना। आ चल जाओ बीच में से कहै छी ना। बाप रे बा, कहाँ के मैं का कपार में मार भी सटा लोग गेलै। की कहते, हमर प्रतिष्ठा खराब भए गेल। आह, आ लोग की कहते जे बियाह दानल बेटा के जे मारै छै। बाप रे बुढ़िया। बाप, के तोरे चलते हमर बेटा मार खाए के, तोरे चलते नटिनिया के चलते ना तू रहते ना हमर बेटा मार खाए के चलते। अरे तोरी। हमरा चलते आओ। के हमरा चलते। हे देखलै रे, मैं अखनी गे। ओंघरा देबो ओकरो आ तोरो, तोरो ओंघरा देबो ओकरो ओंघरा आओ देबो। ना, आओ ना, गे आओ ना, गे आओ ना, गे आओ ना, गे अरे तू गे आओ ना, मार आओ ना, आओ ना, आओ ना। गे मौगी गोल लागै छौ तोरा, गोल लागै छौ गे, गे। एकरा अखनी ओकरा कहै चुप रहला। हमरा से के तो तो मरबै गे। हम थपिया देबो ओकरो, हम केकरो मैं नहि गे। छिकै। बुझलही? तोरा 5 कट्ठा जीविका बेसी के देबो गे, लड़ाई छोड़ दे। अखन लिख, अखन अखन लिख, तू मौगी हमरा खाय ला नहि देबो। ये कथी के देबो? आ तू आ। कथी के? रमासा कथी देबही रे? रे कथी दे? रे कथी देबही रे? अरे ओकरा कहै छी तऽ। रे कथी? ओ बाप। कथी? अरे आब हमर धान नहीं चिक दिया तू, जो जो। हम जाइए। हम जो ना। चल जाइए हम। गप जो ना करै चिक आ मौगिया है बनल रह तू, मौगिया है बन रह, मौगिया है बन के। ओ बाप। खा के चौकस भेल चौकस। आइ तोरा तेल लऽ के टकरा देबौ बुढ़िया। ना कहै छै की दनी आन दै छियौ ढार के। वही कहली धान ढार के। सिखै ले तब ई दशा भेलैया। तऽ अहाँके चोरा के कहने छलियै कि कहलियै दे कह के। आ धानो चिखै ले चोरा के देबै? हाँ तऽ। दोसर गोटे बुढ़िया के, बुढ़िया चल जाइए तो घर में। डिब्बा में के जते लहसुन प्याज है सब ढार के राख लेबै। बखरौली वाली काकी रे दिए तो ओकरे देतिए धान चिखे ले चल गेल ओ। देखिए अब तऽ बुढ़िया घास में। ई बुढ़िया पूरा छीट छाट के राख आ या बुढ़िया आई तोरा हम तेल लेके न आई। ए देखी ने सुखले की चटा गेलै की ने कहै छलैया धान फेर मिलो जाय पड़तै बंद भए जेतै। कहाँ से लो केना छौ रे मनसा रे ई तऽ झूर भऽ गेलै आ तऽ ई सतुआ सतुआ भऽ जेतै रे तोरा। हट हमरा हमरा मारला से अथी बरछी जकाँ चढ़े देखावे ला तोरा कहने छलियो आब तऽ बर्बाद भऽ गेलै की छोरा के पठबै हम से नहि जान रे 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 इहे करै छै रे इहे करै छै तू तोरा कहने छलियो चिखबा के देख मिल ल जाय ला ई तऽ झूर भऽ गेलै आब की छोरा के पठबै हे ए बड़ा किनिए देबै। पाइ बेसी भऽ गेल छौ रे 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 पाइ बेसी भऽ गेल छौ पाइ बेसी भऽ गेल छौ तोरा पाइ बेसी भऽ गेल छौ। लोग अगल बगल के देखते की कहते की कहतै की लोग हमरा कहत कहियो तो ककरो बाजे ले। अरे बाप ई तऽ झूर भऽ गेलै सब खिचड़ियो नहि बनतै एहि धान के चाउर के रे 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 मोर दबा तोरे तोरे घसीट घसीट के तोरा ए गाम के अथी बुढ़बो से तोहर अथिए छौ अथिए छौ घरे के देर हमर देर छी की हाँ हम सबके भौजाई जे भेलै बीत गेलै आब समस्या के समाधान की दी से कह ना। ई सब बुढ़िया के दादा ही आ बुढ़िया के निका धान हमरा चाही। कौन लेते ऊ कह हाँ उहे ने कह देन छलौ कि नीक छौ दादा ही बचो मतारी के बचो रे बचो बचो कौन नौकरी बचो आई एलिया। बाप रे हमर सबटा बर्बाद भऽ गेल। एक अलग चाही आधा अंगना हमरा हिस्सा में कर हटा अपन धान अरे धान सुखेबै तब ने सुन न समस्या गड़बड़ भए गेलै। की भेलौ? हमरा धान के तू कहली जे नहि सुखलौ आ कहै जे हटा के टटा गेलै आब मिल में जेबै तऽ ई सतुआ भए जेतै ई धान तू लए ले निकाह हमरा दए दे। हम क्या दऽ दियौ तोरा अपन धान? हाँ। तो क्या कहलही आइ जे गे खाचे छै? मौगी, गे मौगी, भीड़ चाही, आइ लागि अपन धान तोरा दऽ दियौ। तऽ तोरा झूठ बाजै के की जरूरी छलौ? सड़ा लिहे धान के, गे हम तोरा महारानी, बदलि दै छियौ। तोरा तू झूठ बड़ बोले के की चौकस। छलौ? बड़ चौकस ए, छै। चौकस। तोरा तऽ मुँह में हुरल दौ, मुँह में हुरल दौ। अरे बाप ले ना, एकरा हुरल, एकरा हुरल, ए छोरा के हुरल, ए छोरा के हुरल, हुरल ई छोरा के। मुँह में हुरल दौ। मौगा बनेले छी ने हमरा मुँह में बेटा के। हुरल। सुन। तऽ हुरल देख रे, मौगा बनेने छी हमरा दाँत बेटा के। एकर बूढ़ छै दाँत एकर जे छै तर भिजार नहि पाबलकै जवान दाँत नहि धान के तर भिजार पाबितियै ताहि लए कऽ गड़बड़ भए गेलै की आ तोहूँ कहली खाली बुढ़िए के दियौ चिखै लए तोरे गलती छौ। आइ से मर्दाबा तू कहले कि बुढ़िया के एको कटोरी दाल आ तरकारी देबऽ लेल तऽ तोरा मुँह में कस के मार हे दाता ई मौगी के गर्दन में घेट नहि मारना दियै, खा नहि ना दियै। तऽ। हमर तऽ सब बर्बाद भेबे कलै बुढ़िया तोरो देखा देबौ। चल। कथी तोरा करबी घर हमरा? में कथी करबी गे? तोरा घर में हरिया में कुत्ता हुलका देबौ आ भगबौ नहि। तोरा मुंह पर ना कुत्ता हुलका ए, देबौ। छोड़ि दै चल। हुलकाबौ नहि तू आन। रे रे ई वाला ई वाला माथा तू आई रुक रुक हम आबै छियौ धान गोलिया ले तब तोरा गोलियो आबौ। बाप रे बा सब में बर्बाद कऽ के राखि देलक। भूख सेहो लागि गेल। अबै छी मनसा के बजैले तऽ साथे साथे खबै।